आनंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्री कृष्णाय वयं नुमः। आइ हम नैतिक, सामाजिक, मानवताक उच्चतम व्यक्तित्वके सम्बन्धमे से किछु अपन भाव व्यक्त करब, जाहिसँ समस्त सामाजिक लोकके शिक्षा भेटतनि जे सदा नीक वस्तुके सेवन करऽके लेल, नीक व्यक्तित्वक कथा सुनऽके लेल सदा तत्पर रहै छथि। ओहि व्यक्तित्वके धन्यवाद छनि। हमहूँ सब अहिना से सदा नीक व्यक्तित्वक से कथा सुनैत अयलहुँ हँ आ अखन हमहूँ हुनका लोकनिक से गुणानुवाद करैत सबके शिक्षा भेटऽ ताहि लेल आइ ई पाठ से कऽ रहल छी। एक गोट फाटल वस्त्रधारी घायल महिला नारी, जे रत्नक खानि कहल गेल अछि, सड़क किनारमे दुर्दश अवस्थामे पड़ल कानि रहल छली। बगलमे एकटा से अबोध शिशु सेहो भूखक मारल कानि रहल छल। एहन स्थिति छलै। ओ महिला एतबो, ओ महिलामे एतबो शक्ति नहि छलैक जे अपन ओहि बच्चाकेँ अपना कोरामे से राखक लेल चेष्टा करथि, सेहो नहि छलै। अत्यन्त दुर्दश अवस्थामे ओ पड़ल छल। अनेको लोक आवागमनक ओहि रास्तासँ भऽ रहल छलैक। केओ ओहि अनाथ महिलाक सङ्ग आ ओकर स्थिति बोझऽवला नहि भेलैक। बच्चाक तऽ बाते कोन, केओ यही चाहबो केलक तऽ कान कर करही अब कान करही अबला प्रबल केही जग काल न खाही। ई श्लोक पढ़िके ओहि महिलाक से सेवा वा ओहि महिलाक दुर्दशाक अन्त कोना हेतै से करऽके लेल इच्छा नहि कयलनि। अन्ततः कोनो व्यवस्था करबऽ करबै तऽ पुलिसके जवाब देमऽ पड़त, के एहि झंझटमे पड़त कहि सभ गुजरि जाइत छल। अचानक से ओहिठाम एकटा रिक्शावलाके रिक्शापर चढ़ल एक व्यक्ति कोनो जलसामे जा रहल छलाह। रिक्शासँ ओहि घायल महिला लग उतरि गेलाह आ ओहि शिशुकेँ कोरामे लऽ महिलाकेँ रिक्शापर चढ़ा अस्पताल दिस अग्रसर भेलाह। ओतऽ जा कऽ महिलाके उपचारक लेल व्यवस्था कऽ जखन चैतन्य ओहि महिलाके भेलैक, बच्चा ओकरा समर्पण कए किछु टाका सेहो ओहि महिलाके दऽ के ओकरा सम्बन्धित स्थानमे पठा रिक्शासँ जलसामे उपस्थित भऽ गेलाह। यद्यपि बीचमे रिक्शावाला ओहि व्यक्तिकेँ कहलकनि जे सरकार अपने तऽ एकटा जलसामे जाइ छियै आ ओतऽ अपनेके तऽ बहुत अबेर भऽ रहल अछि, एहिमे अपने पड़ि गेलियै तऽ अपनेके ओ काज तऽ से सम्भव ओहिमे भाग लऽ सकब कि नहि। ई कहलाक बादो ओ कहलनि जे हौ बौआ, तू सब नहि बुझै छहक, आब देखहक, आवश्यक तऽ अवश्ये अछि, परन्तु जलसासँ बेसी महत्वपूर्ण मानव सेवा होइत छैक। ई बात से संसारमे सभके दिमागमे नहि आबै छै जे मानवक सेवा जे छी से सभसँ ऊपर छियै। मानव सेवा से लोक नहि बुझै छै। एहि एहि कथाक सारमे जे कोनो असहायके सहायता केनाइ सब कार्यसँ बेसी महत्वपूर्ण आ वरीयता देबाक चाही, ई मानवीय गुण छी से बुझै छहक। ई कहि कऽ रिक्शावालाके से पैसा दऽ कऽ पठा देलखिन। आब ओ नैतिक सामाजिकतासँ भरल पूरल व्यक्तित्व ओ के छलाह, तिनका सम्बन्धमे आब हम किछु कहब। एहन कार्य मानवीय समाजक रचना करैत अछि। ई कार्य मानवीय समाजक रचना करैत अछि, ई बारम्बार हमरा मुँहसँ निकलि रहल अछि। धन्य थिकाह ओ व्यक्तित्व। पाछाँ हुनक व्यक्तित्व विश्वक एक विशिष्ट व्यक्तिमे आयल, तेँ कहावत छैक जे होनहार गाछक लोहलुहार पात। ओ असहायक सहायता केनाइ आवश्यक अछि से बुझिके ओ व्यक्तित्वके छलाह। तऽ पण्डित मदन मोहन मालवीय जे अपन ओ काजके छोड़िके एक से दर्द भरल अनाथ महिलाक से सेवा कयलनि, तैँ ओ मदन मोहन मालवीय जी पाछाँ जाके हिन्दू विश्वविद्यालयक से स्थापना कयलनि आ एक एक पैसा जमा कऽ के आइ ओ हिन्दू विश्वविद्यालयसँ असंख्य करोड़ो लाखो विद्यार्थी से अपन जीवन सार्थक करऽके लेल प्रयास कऽ के ओहिठामसँ अपन अपन सर्टिफिकेट लऽ लऽ के हमरो सभक गाममे छथि जे मदन मोहन मालवीय जीके ओहि विद्या महा विश्वविद्यालयसँ से हिन्दू विश्वविद्यालयसँ पास कऽ के आयल छथि। हुनक नाम छनि श्री सत्यनारायण झा जी। ओना ओ अनेक पदपर गेलाह राज्य संस्था जखन छलै तखन, आ अन्तमे से ओ से बड़का पदपर से की नाम छै लोक सेवा आयोगके अध्यक्ष पदपर सँ से ओ ओहिठामसँ हुनका अवकाश भेलनि। एखनहु ओ जीविते छथि। 89 वर्षक उमेरमे ओ चलि रहल छथि। हुनक जीवन अत्यन्त दुःखमय भऽ रहल छनि। आँखि हुनक किछु कमजोर भऽ गेलनि, ताहि लऽ कऽ ओ एखनो जीविते छथि। पत्नी छथिन, बालक सब छथिन, सब नीके छथि। तऽ ओहि विश्वविद्यालयक ओ से सर्टिफिकेट लऽ कऽ आयल छलाह। हमहूँ सब ओहि समयमे पढ़ै छलहुँ। ई कथाक अन्त एक महिलाक दर्दनाक कथाक सम्बन्धमे हमरा किछु दिमागमे आयल, तैँ हम एकरा आब अन्त कऽ रहल छी। श्री कृष्णार्पणमस्तु। जय जगदम्बा, जय बम भोला बाबा।